बियाह छै? ककर बियाह छै? मामा के बियाह छै कि मौसी के बियाह छै? तऽ पप्पा मौसी के छियौ? ये एतऽ बैठ बौआ रे। मौसी के बियाह में तू कथी कथी लेबी? कथी कथी लेबी? खाय वाला। खाय वाला कथी? कथी? पैसा पड़े वाला। पैसा पड़े वाला कथी छै? कथी, बिस्कुट रे कि चॉकलेट? चॉकलेट। चॉकलेट छै कि चीज बॉल? चॉकलेट। चॉकलेट जे उ जे ओहिमे कूपन रहै छै बौआ से रे। तोहर दोकान के तू जे छै से भरि देलही की? ओते गहूँम जे छलै सबटा तोही चोरा के बेचलिही? तऽ के बेचलकै? तोहर माँ? तऽ माँ के कोरा में जो कही माँ चल कोरा में बैठ। तो ले हम ले जेबै, जो तक ले जो तक हमको मामा गाम जो तक। हम ना ना जेबै तोरा मामा गाम। मामा गाम जेबै तऽ की सब लेबी? चॉकलेटे टा लेबी और कुछो नहि? आ कपड़ा के लेतै? कोई नहि लेतै? तऽ अहिना जेबी मामा गाम? अहिना नहि जाइ छै मामा गाम, हीरो बनि के जाइ छै। आ मामा गाम जाके हरा जेबी तू तब हम की करबै? नहि हराबी ना? तऽ ले ठीक छै, काल्हि परसू छै मौसी के बियाह, तब जायब की? ले चल अखनी चल बुलेला चल। ककरा अंगना जेबी बुलेला? हैं, ककरा अंगना जेबी बोल ना। नहीं बोलबी तो कहली बोले ला चल, तो कहबी नहीं तो केना के जेबी? चल फुलवारी सब घूम के आबै छी। कनिया। हाँ काकी। कतऽ जाइ छ? नैहरा? नहीं, नैहरा नहीं जाइ छियै। बहिन के बियाह छ? हाँ, हमर बहिन के बियाह छियै। ए तऽ नहि गेल ह? जेबै ने, एते अगतिया जाके की करबै? अरे बहिन छ, जतऽ तक उसारि पुसारि दैत ह सब चीज, दू दिना कामो कए दैत ह। बहिन के सएह ने छियै। अहाँके लगैया काकी कि हम काम करे लए जेबै ओहिठिनी? हम जाइ छियै तऽ सेठानी जोखा रहै छियै ओहिठिनी। बाप रे बाप, लोग बहिन छ, बेटी छ, नैहरा छ, लोग 2 दिना 4 दिन पहिने गेल। हँ गे माय, की सब देबै बहिन के ओरिया कऽ? ट्रंक में की देबै, दराज में की देबै, की सब देबही? ला उसारि पुसारि देबै तब एके दा भोजियो खा टाइम में जब। हाँ तऽ की भेलै? एना कतऽ एलियै काकी? जाइ छै कने एकटा बेना लेबै की, हमरो एकटा नाता छै, भार पकड़ देबै। अच्छा। काके सुन सुन। कथी कहै छी बौआ? ओकरा छै ने। हाँ। ओकरा नता पता नहि देना छै। नहि राम, ओकरा बहिन के बियाह छै, अपने सोहदर बहिन के नाता नहि देलका? हँ, नहि देना छै। बाबू सँ कनिये खतोरनी छै, कनिये लड़ाइ झगड़ करै छै। बड़ नटीन छौ ने खतुरनी। रामलाल के खोचे में राखने रहै छै। ओहि सौंसे टोल ककरो ने गलती में राखैत हेतौ तऽ। कनिये छै। एकटा बात कहतऽ, ई नैहरामे जे ई नटीन खतुरनी छलै तब ने कोनो बेटी छलै, बहिन छलै, सोहदरी, कोनो नता नहि दैतियै? वएह तऽ नहि दैतियै कहतऽ। अखनी जैतियै तऽ लाबा भुजतियै, मटिकोर करितियै, दान जैतुक लैतियै। लहरामे सएह केने लोकके। हाँ। नतो नहि देना छै, काजो ने। है, कुछो नहि देना छै। कहै छै कि हमरा हम अखनी जेबै खटै लए, हम एहन छै बियाह दिना जेबै, से कहै छलै हमरा। बियाह देना दिन देना बात के खेपै छलै। हाँ, खेपै छै। आ लता काट देने छै, मंगने छै नैहरामे। हाय, जाइ छै बच्चा बेना लेबै, हमरो नाता आयल छै कि बेटी बियाह छै, भार पकड़ देबै। ए, ठीक छै। जाइ छै एकटा बेना ले। मट्टी के नता देना छै काहे ने लोग लोग ना कहना करे छै नता देना छै। अपना बजाय केहन के खून चुरा के मारने छलै जे की बुझतै, दुआर पर टपैये ने देतै कदम। एक बार जाही ना लोग लोग एना कहना करे छै नता देना छै। ये सुनू ने, की कहै छी, लोकके नहि कहना फुरब जे हमरा नाता नहि देना छै। हमरा लाज होइ छै, बुझलियै ने? लाज हेतै ने? भौजीके ओना खून चुबा कऽ मारै छै। ए, माय बाप मरि जेतै तऽ लहरामे भैये भौजी नहि रहतै। रहते तै से तोरा खती जकाँ नटीन लोग एहि दुनिया में हम नहि देखलियै कतौ। हाँ, नटीन लोग नहीं देखलिए। चलू, हमरा सब छै लोग लड़ाई झगड़ा करे छै, अपना लहरा में लड़ाई झगड़ा करे छै। नहीं, ओने से कुछ कहता तो हम चुपचाप सुन लेबै, चलि एबै। तऽ तोरा कोन जरूरी रे? तोरा भैया भौजी का, तोरा माय बाप का ये झगड़ा है जे तोरा ओहि बीच में रगड़ा करे ले ना के ढेसा करी ले मारी जाइत रही जी। अहाँ ओना किया कराबै छियै? किया कराबै छियै? तऽ जाइ छी ने, जेबही ने बहिन के बियाह में? हाँ, तऽ नहीं जेबै तऽ मरि नहीं जेबै हम, बियाह में नहीं जेबै तऽ। जो एकटा साड़ी देतियै, 5 हाथ के बस्तर देतियै, साजा साड़ी दै छलै, लिह घोर। ई कोइ फुटा ना तऽ एकटा साड़ी कीन के नहीं दिया सकबी तू हमरा, जे हम एकटा साड़ी खातिर जाइए ओतऽ? तैं हम लड़ाई करबे करबै, झगड़ा करबे करबै। हमरा नहीं नीक बात कहतै तऽ कुचबै हम। हाँ, कुचबै तऽ एहिना जी लाल चले रह तो लहरा जाय ला सपना देख लेबी। आ भै केहन छौ ने, आब हो जाए थुरि देतो एहिना। ई मौसी के बियाह में जेते जो बाप के हुड़िया के बियाह में मैं छो डाकनी, मौसी के बियाह में जाइ छी तू तऽ हमरा ससुराइरो छोड़ेला। अखनी लोग मेजमान मेजमान कहितियै, मेजमान कखनी एल हो, 2.5 दिना खर्चा दह हो। मोटकी नहि तन कोन हमर कपार जड़ल रहे जे तू हमरा कपार में बतेली गे मोटकी गे। ससुराइर अब हो क्या देना।